बच्चा चल चोर। थाना थाना भौजी सीधे थाना ल जाके बच्चा के तऽ हम आदत छोड़ा देबू तोहर। चीनी चापाती चोरी छै, बच्चा चोर छी। हम सुनै छलियै हमरा घर में, हमरा गांव में खुद चोरी, हमरा गांव में चोरी। डर इतना लगता है हमको, समझ में नहीं आता है जो केने जा। साला पूरा लगता है गांव में जगजगार हो गया है इस टाइप से, लेकिन कोई बात नहीं। अरे घुस गए हैं गांव में ना, तो किसी न किसी तरह टारगेट लाइए के जाएंगे। ये हम अपना चलवा को बोले, चक्का तू चल मेरे साथ, तो ये कुत्ता भाग गया डर के मारे। हम भागे भागे इधर आए। कोई बात नहीं। अरे वो बगल वाला गांव में ना हल्ला हो गया, लेकिन ये गांव में जो है ना, ये गांव में अभी बुझा रहा है शांत है। कोई बात नहीं, कोई बात नहीं। जाते हैं, जाते हैं मोहल्ला सब में और घूमेंगे, कोई ना कोई बच्चा तो हाथ लगेगा ही। खाली हाथ अगर हम गए तो हमारा जो बॉस है साला हमको जिंदा जला देगा। खोल लेते हैं इधर, नहीं तो ये कुछ शक होगा हमारा ऊपर, है ना। उसको रखने दो। अब गांव में घुस गए हैं, किधरों न किधरों तो मुझे ओ हो हो। लो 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 लो, मेरे बाबू, मेरे बच्चा, लो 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 लो, खाओ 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 खाओ, मम्मी है हम, खाओ खाओ खाओ, आओ आओ मेरे बेटा। अच्छा, कोई नहीं है, कोई नहीं है, लगता है मेरा काम बन गया, बन गया। वाह वाह सनिचरी, अब तो बॉस खुश हो जाएगा, खुश हो जाएगा। निकल ले, निकल। 150 रुपया ला तेते तगादा करै छी, तेते तगादा करै छी, जेना हम गाँव छोड़ के चलल जाइ छी। जा के छी है, के छी अहाँ? दैबा रे दैबा, तऽ विचित्रे लगै छै। है। आइए। अहाँ कहियो मनुष्य देखलियै नहि की? ना, मनुख तऽ देखने छियै, लेकिन अहाँ विचित्रे ढंग के मनुख लगै छी, ताहि दुआरे। हाँ हाँ, हम राक्षस लागै छी, हम भूत प्रेत लगै छी की? आइए, ई बच्चा ककर छी? आ आँय? ई बच्चा? बच्चा हमर छी, आओर की कर छी? ना, ई बच्चा अहाँके नहि लगैए। जँ अहाँके बच्चा ये तऽ ई बच्चा लोल किया बिचकबै छी? तऽ काने काने मुँह केने छी गे। अरे कुरकुरा खाय लए कोने छलै, कीन देलियै, देखै नहि छियै अहाँ ये? आइये? केना बात करै छी अहाँ ये? हैं? लेकिन अहाँके पहिरावा ओढ़ावा दोसर छी, बच्चाके पहिरावा ओढ़ावा से तऽ नहि लगै छै कि अहाँके धिया पुता ये। अहाँके जेकर धिया पुता माय रहैत बाप नेटा बहि- पोटा वाला रहैत, हाँ? अच्छा। कारी झुझुर रहैत, ई तऽ गोल। हमरा नेटा पोटा लटकल छै ये ए जे हमरा धिया पुता के रहतै? हमरे बच्चा छी। देखू, एहन बात नहि छै। अखन जे छै बच्चा चोर बहुत निकलल छै, बुझली? आ बात की छै से अहाँ बाजू। ई बच्चा अहाँके नहि ने ये? हे, हमरे बच्चा छियै गे, एना की ले बजै छै गे? ना। ना ना ना। जँ अहाँके बच्चा है तऽ ई बच्चा कोने किया छै, मुँह केला टेढ़ केने छी, से कहू। आगे दूध पिए ला कोने छै गे, के दोकान के सामान खाय ला कोने छै? देखै छी खरीद देलियै तऽ हन गे। दोकान के सामान तऽ हाथे में छै, तैयो बच्चा के देखै छी ठुनकै छै। गे गे, जाइ छियै ओने गे, बैठ कऽ कतौ एकरा ओहन दूध नहि होइ पिया छै, देबै। ओहन नहि होइ छै। है, चल तू है, गाँव में। है, फेर चल। कहि रहल छी, हमरा चल, दाल में चल, काला लागि गेलौ। चल। आँय। यदि तोहर बच्चा छौ ना तऽ तो चल गाँव में। 10 गो लोग कहि देलकौ कि तोहर बच्चा छौ तऽ तू लऽ के चलि जइहे। हमरा दाल में किछु काला लगैया आ हुना बच्चा चोर के हल्ला बहुत भेल छै। चल। गे गे गे, हमरे बच्चा छै। कहै छियौ हम ना, किया गाँव में जेबो गे? चल ना तू, ना केना जेबी? गे, ये ना केना चल जेबो गे? जरूर बच्चे चोर छी, हम नहि बुझि गे। गेली। देखियौ तऽ कते कथी भेलै हन, नहि मिलै हमरा। सुनत की की सुनू? की सुनू मतलब, अखन जखन घर जाइ छियनि तऽ घर पर ही रहै नहि छथिन। नहि, एम्हर कहै छियै तऽ की कहै छै एम्हर? घर पर चल जा छेबे छलियै हम छथिन। घर पर। केना नहि छलियै घर पर हम? घर पर छलखिन, हम गेल छलियै। छलियै तऽ कहाँ छल घर पर? केला झूठ बाजि चौक पर सकैत? छलियै हम आ चौक पर आब चौक पर घर जा रहल छलखिन। छियै। तऽ हरदम चौके चौराहा दुनिया जहान रहै छथिन। हम एगो औरत भऽ कऽ हिनका कोन कोन चौक पर खिहार फिरियन, से पहिले कहत तऽ हिनका अपना मन में विचार होइ छनि कि चौक नहि पर होइ छनि? किया खोजबै अहाँ, से पहिले बोलू। पाइ लेने छथिन तऽ पाइ खोजबनि ने हिनका। पाइ रखने छियै ने? हाँ। तऽ पैसा तऽ अहाँ घर पर अपने पहुँचा देबै। कहिया पहुँचा देथिन? आइ 6 महीना साल भरि से एतबे नटंकी करै छथिन। अरे- शाममे जाइ छियनि तऽ नहि छै घर पर, भिनसरमे जाइ छै तोरा कहै छियनि काकीके तऽ की कहै छथिन जे आ, आ, हमरा हम नहि जानै छी, अपन जे लेने या तकरा कहियौ। बजै छी एते धफड़ा आँय? के, स्थिर से बाजू ने। हमर स्थिर लड़का से केना बाजू, से कहत पहिले। अरे हमरा साल भरि सब से- कुछ के दिक्कत ये, ई नहि बुझै छथिन। साल भरि से हमर लड़का जे बाहर गेलै, अभी तऽ पाइ नहि भेजलकै हन। जखने भेजतै तखने अहाँके दऽ देब। तऽ एहिमे हल्ला कोन बात भेलै? तऽ हल्ला के बात नहि भेलै, हमरा दिक्कत होइ छै तऽ हम नहि कहबै? अरे आँय? बुझलहुँ दिक्कत होइ, लेकिन पैसा हमरा तऽ घर में मालिक तखन हिनका घर में खाना नहि बनैत रहै ने, तखन पैसा हम देलियै। अरे अखन हमरा घर में की दिक्कत या से लोक के हम कते खोल कऽ कहियै से पहिले बात कहू हम तऽ। बुझलहुँ अहाँके सब बात आँय? बुझलहुँ, अहाँके जाय जाय बजनाइ, लेकिन हम जे कहि रहल छी हमरा तऽ अहाँ बुझबे नहि करै छी, अपने फाइ फाइ बजै छी से तऽ तऽ के हम बुझबै? हमरा जरूरत छै ने। अरे बुझलहुँ जरूरत है, आँय? लेकिन हमर लड़का ककरो के से लइयो दैयो के, सुनो तऽ, ककरो से लइयो दैयो के हमर पाइ दऽ दऽ। मतलब कर्जा लऽ कऽ फेर कर्जा सधैयै? तऽ कर्जा लऽ कऽ कर्जा नहि सठेथिन तऽ एना एकर मतलब भेलै की जे हमर एते हमर आँय? पाइ लऽ कऽ ऐश मौज करथिन बगैर आ मतलब हम बात की सब। कहै छै भिखमंगनी बिलटनी बनल रहियै? आँय? पैसा जखने एलै, हमर लड़का भेजलकै, हम तुरंत अहाँके मुँह पर मारि देब। एहिमे कहै सुनैके जरूरते नहि है। हमरा मुँह पर मारि देथिन। मांगै छियनि तऽ शरम लाज लगै छनि, कहै छथिन किया बाजै छी, किया कहै छी, आ मुँह पर मारथिन। हम कर्जा उठैयै दोसरसँ, लेकिन ई की कहै छै, कर्जा नहि लेथिन आ हमरा नहि पाइ देथिन। अहाँ एते भाई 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 केला बजै छी अहाँ? भाई भाई केना नहि बाजो? बाजब नहि। हम फेर जब मुँह ऊपर कंट्रोल करो से उल्टा चोरी उल्टा सीना चोरी नहि काल करो से जब गछि रहल छी पैसा भेज अहाँके दऽ रहल छी पैसा, रहल बेर छी, बदला गछि बजै रहल छी, कर हैं? एगो इएह एहन छथिन तऽ एगो से छथिन बेईमान आदमी। का का बुझलखिन नहि, ना? टाँय, टाँय, हैं? टाँय, टाँय ओ, करऽ लगै टाँय, छी। टाँय, लै बेर मे ने टाँय, लै टाँय हम बेर मे करी, टाँय, अखन टाँय, टाँय हम करै छियै, हैं? झूठो के बेर मतलब अखन हम छी, टाँय, टाँय काला करै भरि रहल छियै। छी। कल्ला भरि रहल छी तहने जब किया पैसा एतै, हमर लड़का भेज- पाइ दिअ चुपचाप से कहि दै छी, आ शाम मे हमरा पैसा चाही। अरे, बहुते के देखलियै हम गाँव में, अहाँ एहन औरत नहि देखलियै, बुझलियै? हमहूँ बहुते जे कर्जा रास्ता खोलि पेरा के टोकि देलियै, देखलियै। रास्ता पेरा ककरो बेइज्जत करे लगी। जे चाटै बेर में केओ न जानल के, दै बेर चाटै में बेर में। भरि गामक लोक जानै छै। सूद जानलियै जे ना? जखन लेबै जोड़ि के सूद जखन तखन लोक लेबै के जेबे जोड़ि कहै लए, कऽ। हे बोरा अहो। बोरा बाबू जे हमरा सूद जोड़ि के देलकै, नहि नहि कहै लए, आ चुपे लै चाप राखि कला लेबै में- अहाँ के। अच्छा, आ लै कला में लै जे कला जेबी में- में धेने रहियै से बिसरि गेलियै? नहि नहि, फ्री में दऽ देलियै आँय? हमरा, से फ्री कहू में तऽ, देलियै। आइ के नाम नहि बाजल कुटे नहि, जानै नहि। छी। आ, छिछोड़ा आदमी जे रहै छै, छिछोड़े ओ आवाज छिछोड़ा अहाँ बोलै अपने छै। छी। अपना बाप रास्ता के पर- दियौ गाँव में एटीएम धऽ देबै, एटीएम में रास्ता धऽ पर देबै, जहाँ बुझलियै? चली तहाँ जे टोकि देलक, जहाँ चली तहाँ टोकि देलक। एको रत्ती ई नहि देलक कहाँ जा रहल है, हमरा नहि जा मोन रहल है, खराब यऽ। कोन काम आ से पाइ जाय है। मांगै छियै जे आब हम हॉस्पिटल डॉक्टर से देखायब। अरे हॉस्पिटल आ से डॉक्टर नहि जाओ, पाइ लऽ कऽ जाओ ना। दैया हमरा। पैसा हमरा हेतै, पैसा अहाँ हमरा घर नहि पहुँचा पाइ देब। देबै तऽ बजर खस पड़तौ, बजर खस पड़तौ। अहीं के हरानी बजर गिरत। आगि लागि जेतौ, नहि तऽ हमरा के पाइ गिरत? दे। घर बेच, घरारी बेच, ए, अपने आप के ए, ए। बिक, लेकिन हमरा पैसा चाही, पैसा हमरा बीस पैसा हजार दिअ। रुपया हम घर घरारी बेच ली, हैं? बेची अहाँ बुझै छियै। 20,000 हैं? रुपया ले हम नहि, एके घर रुपया घरारी छै। बेच ली। एक रुपया बड़ा ककरो से हाथी। मांगि ले गाम में जे गाभिन ककरो भऽ के गेल। दुनिया में दै छै, हैं? एना नहि ने बाजू, चुप रहू ने, पैसा हेतै पैसा पहुँचा देब ने। क्या झूठो के बाजब अहाँ नहि? रास्ता पर हमरा लाज लगैया तऽ पाइ हमर दऽ दिअ। अरे लाज की लगतै, कर्ज हँ, नहि लाउ, हेतौ नहि मुखिया हेतौ। के सरपंच के बैठायब, जाओ, जाओ, बुझलियै? बैठाओ, बैठा जाओ, के जे करके, जे उखाड़े के उखाड़ लिअ, कहबै जाओ, नहि, जाओ। मुँह कुछ सुखाड़ नहि, लेब, खपरी कुछ से नहि, चैन तोड़ देब। दिक्कत वाला बात है, टेंशन है। ए बुआ रे, सुन सुन सुन। कथी भेलै तब? होतै की, हमरा तऽ टेंशन बढ़ि गेलो हन, बुझलही? कथी के टेंशन हो गेलो हो? टेंशन हक में छ खाली। वएह दुआरे तऽ हम गाँवमे जाइ छियै प्रचार करे आ सबके सैंते सम्हारे ला, बुझलही? तोरा मालूम है कि हमरो एगो बच्चा है। हाँ। आ तोरा तऽ अभी शायद बियाह शादी हमरा नहि भेलौ। भतीजा सब है। भतीजा हो, इएह बात तें दुआरे कहै छियौ। तऽ बताबऽ ना। सहार घाट में सुनलियै हन कि बच्चा चोरी तोरी भेलै हन। सहार घाट में? हाँ, अब बुझी कोन अपना घर से 2-3 किलोमीटर दूर हाँ, है। बच्चा चोरी वाला हल्ला कहाँ चले हो? हाँ? तें ना हम देख के एलियन ओ तऽ हम बौआ। दोसर राज्य में सुने छलियै, दिल्ली पंजाब में सुने छलियै कि बच्चा ना, अपना अपना बगल में चोरी भऽ सके है तऽ अपन गाँव कोन दूर है, हैं? वह तऽ आब दिल्ली पंजाब में हम सुने छलियै कि बच्चा चोरी के हल्ला है। हाँ, तऽ ओन्नी से जे है ना आब अपना बिहारो में आबि गेलै, बुझलही? माने अपना बिहार दरभंगा सब में चलि एलै ने? सब जगह। तें दुआरे कहै छी बौआ कि कनि साइड बच्चा के में जे- गाड़ी उड़ी आबी। हाँ, से तऽ आबिते जाइते रहै रे, हमहूँ टेंशने में छी। अरे वएह हमरा जाइ छियै टेंशन घर हो गेलै पर हो, कि कनिया के कहबै कि हरदम जे है साथ रहे, हमर बच्चा तऽ खेलू कूदू लए चलि जाइ है आ तोर भतीजा जे सुनै छौ हमर कोचिंग ट्यूशन जाइ है। हाँ, कोचिंग सब जाइ है, कोचिंग हाँ, पकड़ैनो तऽ छियै। वएह जो आ सम्हारि के कहिए कि रखे ला, हमरा बुझलियै? तऽ टेंशन बढ़ि गेलै हो, हम तऽ पहिले छोड़बो ला ने, आब तऽ साथ में जाय पड़तै हमरा। साथ रखी हाँ? पड़तौ, नहि तऽ सुनै छियै एहन एहन वेशभूषा में आबै जेना हम तू छी तेना तेना रहै है। माने नॉर्मल में आबै है। हम देखलियै हन तऽ नहि सुनै छियै कि जेना तेना रहै है, लेकिन अगर कोई एना मिलो अनजान टाइप के किछु नहि चिन्है छी। हाँ, जेकरा गाँव माने गाँव में के है नहीं ओकरा हम पकड़बै। पकड़िए के नहि, प्रूफ त्रूफ मांगे, ओना तऽ नॉर्मलो आदमी रहै है, अगर प्रूफ नहि दऽ पेलो तब शक करिए कि इएह। तब ओकरा पकड़बा लोक सब ले जेबै। हाँ, हाँ। देखो, ई तऽ वएह दुआरे हम चेताबै ला हम तऽ दौड़ ले पहिले हमरा अपना पूरा घर जाइ छियौ। हमरा तऽ हाँ तऽ पूरा गाँव में कहि देब, नहि तऽ आ सब तहू कहि दिहे, बुझलही? जा छियै भौजी के कहि देबै हम जे भतीजा सबके स्कूल हम अपने जेबै छोड़े ला। टेंशन जल्दी मत जो, हम ठीक है, वएह बेटी टेंशन का में जा भैया रहल से छी। कहि देबै। बच्चा चोर सब घूमै छै, आब हमरा बुझायल कि बच्चे चोर छै। के छोड़ ना गे, के छोड़ ना गे। कहाँ? ई कहाँ पकड़ने के लऽ जाइ छियै? चिन्है छी अहाँ एकरा? से तऽ नहि चिन्है छी, तऽ दोसर गाँव के लऽ जाइ। एकटा बात कहियौ अहाँ। हाँ। कि ई बच्चा कर लगै छै? आँय? हाँ, ई तऽ ये ये तोहर बच्चा तोरे बहुते सन के अलग लग है ई लड़का तऽ नहि बुझाइया नहि ने बुझाइ छै ना। ई बच्चा कनै छलैया ई बच्चा कनै छलैया बुझली जोर जोर सुहा देलकै हाँ की जान देखियौ अखनो कनै छै ने हाँ कनै ये छै तो सब ऐसे है, करे छै सही बात बोल ने। बच्चा आ कानै एकर छै। पहिरावा ओढ़ावा रंग रूप देखियौ हमरा बुझाइया कि बच्चा चोर छी ई तऽ नटिनिया है ई बच्चा ओ झोरो है देखै छियै ई ये ई बच्चा हमरे छोड़। बच्चा छियै कहलियै? ये ये छोड़ ना ये सुनू कहू ना ने। ई बच्चा कनै छै हमरा करेजा अथी होइए केकर बच्चा छी नहीं छी की जाने गेली करेजा फटैया एकर लऽ के जाउ गाँव में ताकि ककरो ऐ। होतै तऽ चिन्हो जाते सबके बजेने आउ जाउ नहीं ये ये हमर बच्चा छियै ये ये हमर वाली ही गे ये हमर बच्चा छियै ये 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 हमर बच्चा छियै ए, तोहर ये बच्चा हमर बच्चा जाउ ने, छियै जाउ ने। तोहर बच्चा ये नहि। हमर बच्चा छियै जाउ बजेने आउ सबके ये तू ठीक नहीं करै छी ना ये हमर तो तऽ बच्चा बड़ छियै। नीक करै छै हमर शक ने खराब नहीं जा सकै छी बुझली आबे दे ओए ओए हमर सुनू तऽ इम्हर आउ इम्हर आउ सबके बजाबै छी रुक ना चल ना तू ये चल छोड़ ना गे चल ना तू चल ना गे ये छोड़ तोरा एहन बहुत चोर चोरनी घूम रहल छै आँय लोग सामान के चोरी करै छलै आब तू धिया पुता के चोरी कर छै काल होके ककरो साय के चोरा के लऽ जेबही एतै रुक ये छोड़ ना एतै रुक हम छोड़ तऽ देबे करबो खाली लोग के पहुँचे दे लोग के आबे दे कतऽ रहि गेलै बोह ये पता से छोड़ नहीं ना गे ये हमर बच्चा लाने गे तोहर बच्चा जन्मेने छै टांग उठा के गे धोचे जन्मल आइ गे तोहर बच्चा बच्चा छी गे तोहर बच्चा रहती तऽ अखन तक ले तू मुड़ी मुड़ी पटक के मरि गेल रहते गे धोछिया कतऽ चलि गेली से नहि जान। आइ उठ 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 ना तू कहि रहल छी इम्हर आ। छोड़ऽ वाला नहि छी छोड़ ना गे चल चल गाँवे में लऽ चलै छी चल गे चल तू ये गाँवे छोड़ में ना गे भाई बाकट गे ए, तोरे ये भाई के छोड़ ना तरकारी गे। बना के खा दे मोना साई के ठीक हो ना भाई के ठीक हो ना ये घर के ठीक हो ना घरारी के ये धो हाँ, छो बजबे गे तऽ- बजबे तो बजबे बजबे चोरनी वाली सबके आगि लागल रहै छै सबटा खेत के उजाड़ि पुजाड़ि दै छै काकिए की भेल बौआ यौ ये बच्चा चोर पकड़े ले ये बच्चा चोर बच्चा कतऽ यौ? अपना गांव में अपना गाँव अरे में ललिया काकी नहीं है हाँ तो वह पकड़लकै अच्छा बच्चा के बाप रे। पकड़लकै हन हाँ पता नहीं क्या करबा हम तो ककर सबके बच्चा छलै से हमहूँ नहीं जाने छियै वो खाली हल्ला करे ला हम सबके बताबे जा छियै हम अच्छा मतलब बजाबै ला सबके जाइ हाँ। छियै ओ पकड़ के रखने हैं पकड़ के रखने हाँ छै बाप रे मत पूछो बच्चा बहुत सुंदर है यौ, अपने, अकर अपने गांव के हल्ला- हमरा लग रहा है सुन ना बच्चा चोर के बहुत हल्ला छै बुझलियै ओकरा पकड़ के खूब के बढ़िया से अरे थूर बच्चा देबै चो तो नीचे हम सुनने छले दिल्ली पंजाब में हाँ। मगर अपना बिहारो में चले अपनो गांव में आब चले का। अपना गाम में की ने औतै से पहिले कहू आब अपन अपन बच्चा सबके सम्हार के रखे पड़तै हम सब तऽ यौ कतौ छोड़ दै छलै धिया पुता के रोड पर रहै छलै खेलै धूपै से पहिले कहू आब लोक छोड़तै ओहे कालुओ कालुओ भैया हमरा कहलकै छल तऽ हम अपन भतीजा सबके हम जे स्कूल जे भेजने छियै तऽ जाइ छियै साथे आब नाम लिखल छियै तऽ बाप रे एहन जुलुम से तऽ हमहूँ सब बच्चा के स्कूल से जाइ छियै तऽ अनै छियै बुझलियै हाँ, तऽ आ पूरा फेर गाँव जाइ छियै पहुँचाबै हम पूरा छियै। गाँव में अथी बोलबे ला आ चलू बच्चा चोरो पकड़ के हँ रखने तऽ है हम तऽ लाली की का कहै छै जेबे हाँ। करब चलू हमहूँ आबै छी हाँ तऽ हम जाइ छी लोक सबके बजाबे हाँ, ना तऽ ठीक छै, बजेने हाँ, आउ, बुझलियै? आ कूटि देबै ओकरा पकड़ के रखबै ना थूर देबै कि साँप जकाँ हाँ। मुँह के थूर देबै ठीक जे है, एहन काकी, हम कामे जाइ नहि छी। करतै कहियो ठीक छै देखिए खेत ए कालू हँ काका की बाप रे बा की कहबै अजुका हाल की भेलै अरे एगो जे है से अहाँके बच्चा चोर मिललै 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 आ बच्चो छीन के अपना घर पर हम रखने छियै बच्चा साथ में छलै हँ बच्चा साथ में भाग जाइ छलै अब देखक इएह हम गांव भरि गांव ढिढोरा पीट रहल छै कि बच्चा चोर भऽ रहल है तऽ पकड़ा गेल है लाली रखने है पकड़ के कहाँ लाली भौजी रखने है हाँ पकड़ के रखने है हम बच्चा के गेल रखे ले कोई दोसर कोई के नहीं ना पकड़ ले हाँ दोसर केना पकड़ लेबै बच्चा ओकरा देख के कनै छलै जे ओकरा बच्चा नहि किनती के ओ मतलब गोदी में बच्चा रखने गोदी में लऽ के भागल जाइ छलै हाँ लाली पकड़लकै ओकरा आ पकड़लकै तऽ ओकरा झिकने लऽ के जाइ छलै तऽ हम हाँ। देखल रास्तामे रोकलियै के तऽ मुँहो कान नहि मिलै छलै आ बच्चा कहलनि जेबो नहि करै छलै आ अच्छा। कनै छलै बच्चा तब लाली कहै बच्चा के लऽ के चलू घर पर एकरा पकड़ने आबै कतऽ रखने हो कनि हम देखबै केहन बच्चा चोर होइ है बच्चा के तऽ हम अपना घर पर रखलियै आब जकर बच्चा बच्चा लऽ एल तू बच्चा हम छीन लेलियै आ लाली पकड़ने है चोर चोरनी के चोरनी के चोरनी है कि भाई सुंघनी है नाक ताक सुंघा के केना ने केना जे है से बच्चा सबके उठा ले है बाप रे। गाँव घर में अपना गाँव में पकड़लक हँ हाँ हो रोड पर भागल जाइ छलै अथी जंगले जंगले तऽ रोड से नीचा में छलै ए जे चलऽ ने कनि हाथ सफाई करबा देखबै आ ई ने कि दोसर कोई के पकड़ लेने हो जाए तोरी के ओकरा तऽ भेसे बचा नटिन के भेस पकड़ने हेबै टिक्का चंदन केने छलै सौंसे मुँह कान में हाँ। झोरा रखने आ कथी सुंघे वाला लकड़ी रखने हाँ। सुंघा दे है बच्चा सबके लऽ के जे है से चलो भागि जाइ चलो तऽ कनि चलो हम आबै छियै कनि ई मोरकी वाला की जाने गेलिए ये छोड़ ना आँय? गे छोड़ तऽ देबे करबो पहिने गाँव वाला के आबे दही ने छोड़ देबो तोहर बच्चा छौ ने गे ये बच्चा यदि तोहर रहिती तऽ अखन तक ले तू तड़प के मरि गेल रहिते बाप रे बाप इएह छियै ए अहाँ के लोग के बजा के नहीं ले लिया। अरे लोग के गेलै फुचका सबके बजबै ले, बुझलियै? असगर हमर डायना उखड़ल जाइया। कि आ ई बंजारन में बेटी भागल जाइ छै तेना ने केना। ओकरा साँप जकाँ मुँह के थुरि दियौ बढ़िआँ की से। कहै छै? गे अनका बच्चा पर दया नहि छौ तोरा? नहि से पहिले कह। एकरा तऽ पाइ चाही, पाइ। पाइ एकर लै सबके छै, धंधा छै, पाइ। बच्चा के चोरा के लऽ जेतै तऽ पाइ भेटतै। गे गे इंसानियत बिसर गेल छै गे। मनुष्य छै कि नहि छै दोसर? दू दिन ए, के चाय पी कतऽ के छै? सबटा निकलि कतऽ के जेतै। छै गे? बच्चा चोरी देह हाथ के सोच कऽ देबै, दिमाग के खराब करे। हँ, एना अखन एलौ हन। हाँ, ए, कलुआ, कतऽ रहि गेलै बहक पता ये भौजी हमरा तऽ अखनी कहलक हन, अखनी कहलक असगरे हन। कटल ले छी, असगर भागैके टल ले छी। कोशिश करै छी, आँय? एहने होइए बच्चा चोर। बोल, बच्चा चोर छै ने? ये भौजी ओना नहि नहीं आधार कार्ड तोरा पास पूछलियै? ए आधार कार्ड के अकेले तो हमें कहा हम सात खानदान के हम ब्यौरा ले लेलियै। ए, कालू एले। ए काका तू तऽ ना अहाँ एकरा लग आधार कार्ड छै ना पैन कार्ड छै, कोनो डॉक्यूमेंट नहीं छै। नहि पहला कोनो। बात, दोसर बात हाँ। ई एकर खामोशी बता रहल छी कि उ बच्चा एकर नहीं छै, ई बच्चा चोर छै। नहीं सही में चोर है ई। ए कहिया से चोरी कर छै? रुक ना, रुक ना। आ, एकरा बाजैयो ने सारा कहिया बात। से बोल। अहाँ हमरा छोड़ि दिअ अहाँ सब, सही में हम बच्चा चोर छी। बाप रे बाप। आब देखलियै कि नहि? भौजी अरे बाप रो आब बाप। तब लेट नहि करू, थाना लऽ चलू। नहीं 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 ए, हम गोर लगा पहले का 10 डंडा हम दियो पकड़ है। आ करखा चुना का लगाओ तब बताओ, लऽ चलू थाना। हमरो घर में बच्चा। कालू आब एहन गलती करखा नहि चुना करबै। लगाओ। देखियो कानून के आब अपना एहन हाथ में गलती नहीं नहि ली, करबै। एकरा लके ओते चल। हाँ, अपना पिटान आर नहि नहि दिअ, कुछ पिटान नहि दिअ। अपना लेडीजो है, अपना आर नहि कुछ करियो। आ बच्चा बच्चा के कर चलिए। बच्चा हमरा पास रखने छी आ बच्चा रखने जिनका छी। लऽ जेतै हमरा। पहिने एकरा हवाले करू तब जकर बच्चा छै पता लगा जेतै। चल। बच्चा के लऽ के दिमाग चलू। के ठंडा पुलिस नहि, नहि, के पता डर लगतै ना। गोर लागै छै, गोर लागै छै। हमर जिंदगी बर्बाद भऽ गेल छै। मार हक बच्चा नहि मार। के लऽ जाइ छै। हमर हमर जिंदगी बर्बाद भऽ जाइ छै, तोहर जिंदगी बर्बाद होइ छै। नहीं, नहीं, जकर ए, बच्चा नहीं मारह ना नहीं काका, केना नहीं मारह। दया नहि बस चला ना। दया नहि। थाने में तो आप पुलिस तेहन तेहन एकरा डोज कर देता।